पापा बाजार गेल छै ने, आइ चॉकलेट दे तोरा के नहि देबो। हमहूँ लेबै, हमहूँ लेबै। नहि देबो तोरा के, नहि देबो तू लेबै। हैया पापा चल अयलै पापा। अरे तेरी अहाँ का कतऽ आयली, कतऽ जाइली? खलाल जाइली गो, खलाल जाइली। आना जे चॉकलेट बेटू गो, भात आरू खेलू, भात खेलू। आ माँ कतऽ गेल? माँ कतऽ बाद गेल? अच्छा, कएटा एकटा के चॉकलेट दब रो लिअ। हमर बेटा सबके एकरा हम पुलिस बनेबै, ले एकरा कंट्रेक्टर बनेबै, लिअ एकरा हम डॉक्टर के कंपाउंडर बनेबै, लिअ एकरा अथी बनेबै हम नर्स, ले एकरा अथी बनेबै। तोरा कथी बनेबै गे बेटी? अथी बने, अथी बनेबै अथी। अरे नानी आ दादी कतऽ गेल छ? लिअ, घरमे छ। एहि तऽ बेटा लिअ, लिअ। आ तोरा जे छै एकटा राखि लै छियै, कखनो तू कानबही तऽ तोरा देबो की ना गा। अच्छा चल चल अंगना चल। पढ़ै लए गेलू, पढ़ै लए गेलू। या एनिया ने कोरा कथी ले रुस गेली? दुईटा देबो तोरो, चल ने बकलेल। हा नहीं देन मारबो ना, दुईटा देबो तोरा। भरि दिन हर हर खट खट करैत रहै। हमर बाल बच्चाके देख कऽ धोछवा धोछिनियाके तऽ टांग गड़ि जाइ। हम रही कहने 10 गो धियापुता होय आ 7 गो ए। लिखल रहै तऽ हेबे करतै। केकरा पर बाजै छी एते तू फनर फनर? आँय, केकरा सुनबै छी हमरा? सुनेब नहि तऽ आब सुनै वाला नहि रहलो, चललिए हम। हँ तऽ जाउ ने तऽ। जेबे के करबै कहै- की? के कहैया हमरा ओ गड़ि के रहू? हमरा साँइ बेटा नहि यऽ, बेटी नहि यऽ? बकरी भैंस नहाइत पैदा करि लेने छै आ खियाल हेबे ने करै हाँ छै। ये यहाँ ही खियाबै छियै। अइली तऽ रही भागो एतबे टा के पिलुआ हे सन के चिन्नी आ दूध पिया के जुआन कर देलियो। ए, जवान बंद करू, सुनै छी बड़ बाजै छी अहाँ। पिलुआ नहीं तऽ खदर खदर करी। अरे की भेलै रे? ये चलि हमरा एलही। बेटा बेटी का देख के एकरा चलि एलही। टांग गड़ जाइ है 24 घंटा। हमरा धिया पुता भेल है तऽ एकरा कला माँ खोले। हमरा सोधान तू हमरा डांटि कऽ की हमरा दिल बहलाबै लए चाहै छ? आँय, हम नहि बुझै छियै देखियौ। तोरा। देखियौ भाई के बोली केहन यऽ। ए, चोंच बंद कर। चोंच बंद करी है हमरा तू सन लाज मुरैया। शरम सब उठा के पी लेली। हाँ, पी लेलियै। अपना से बड़का लोग का मुंह लगबै छै रे। तऽ कथी लगेतै तोहर? उ बड़का नहीं छोटका नहीं इज्जत करै छै लोक का। ये अहीं कहू तऽ तोरा की हमरा करतौ? आरती उतारि देतौ। ये गणेश के नहि, पापा तोरा ये आरती उतार तऽ आइ सोरे सोरे जनमई ह तो। ये हटू ना। ये गणेश के पापा, कहू तऽ उ हमरा हरदम रही डांटते अते धिया पुता हम कहली होइला। तऽ अपने मने भए गेलै। देखै छियै। आँय, वर्षा बरसले ऊपर से। पुता भेले हमरा कमा के खिबै छियै हम, एहिमे तोरा कथी के आपत्ति? तोरा खाय ले नहि भेटै छै घर परिवार में? बाप के कमेला संपत्ति आधा हमर आधा तोहर, ताहिमे से तू एकर जे पढ़ेबह लिखेबह, कपड़ा लत्ता जोड़बह, काल्हि बियाह शादी कर बेचबह ने, काल्हि कहतै कि गाम समाजके लोग भैयाके ने बेटा छियै। ई अनमा ढेनमा मे हम नहि लगेबै संपत्ति। करबह असबंडा करह तऽ घरमे रहबै ने तहन जाइ छियै। ए, एको 6 टा नहि। महीना जितिया अगर बार हे उपास, अखनिए से हमरा धिया पुता देख के तोरा कांट गड़ा लगलो रे। रो हम तऽ तोरी कहै को छियै एकरा 22 गो होय, हमरा 7 गो 8 गो होय। बेंगा शराब से कौआ नहि मरि जाइ छै, बुझलियै ने? 22 गो हो फैक्ट्री अरे! खोलि लेना छै। ई कथी के हमरा अंगना में हल्ला छै रे? तू भनर भनर कर जीताऊ छी एकरे पार्टी में। हमरे पार्टी में किया न रहते, किया न रहते? अरे सबसे पहिने हमरा धिया पुता देख के तोरा किया छकक जुटे? अरे रामलाल, दुनिया अगाड़ी बढ़ि गेलै आ तू पछाड़ी। ई टेनमा टेमनी ढेमना ढेमनी कथी छलै? ई कथी छियै? एक टिकटा हा के कट्ठा जमीन देतै? हमरा धिया पुता के कतु कर आउ गए ए, बाउ हम। तऽ नीके ने छोड़ा कहै छौ। हे जे छोड़ा का कहना चाही से तू ही कहै छी। कहते ना। हमरा हमे नहीं सकबै भैया तोहर धिया पुता के पालै लए, बुझल? काल्हि हमहूँ बियाह करबै, हमरो धिया पुता हेतै ने, हम अपना धिया पुता के नहि पालबै? ई बेटी सबके पढ़ा लिखा के एकरा बियाह शादी करके हमरा कोन नफा? हैं, कोन नफा हमरा? ठीके तऽ कहै छौ। देखलियै। सब डानका घर जेतै। कथी तोरा जेतै? कोन मतलब छै? ठीके तऽ कहै छी। रे माय जे रहो आ बाप जे मरि गेलो एतनी टा के रही। अरे क्या दिन तऽ हमरा कोरे में हगना छी आ क्या दिना कोरे में मुतना छी, तखनी जे छै से तखनुका दर्द तऽ तोरा छा छौ नहि। सब बिसरि बुझलही माय का? माय के की पूछबै? रे पंजाब नहि गेलियै कि दिल्ली नहि गेलियै कि कलकत्ता नहि गेलियै कि बम्बई नहि गेलियै कि मद्रास नहि गेलियै कि काठमांडू अरे नहि गेलियै? बाबू कतऽ गेल ह नहि गेल ह उहर हिसाब अपने राखियो। लोक के एकटा से दुईटा भेल बंद करा देलक आ तू ई फ्री सोरे के सोरे आइ काल्हि के जमाना में। माय ओते बात छोड़ दे। तू कहै छी बात तऽ के कहतौ? आठे गो तऽ भेल है, कोनो बेसी तऽ की भऽ गेलै। करियै? बीख चटा चटा मारि दिअ। मारि देना चाही तोरा, गलती केलह तू। नहि हेतिय तऽ तू हमरा कहि देतह। मारै लए नहि कहै छौ, पहिने लोग होश करै छै ने। ई छोड़ा के माय एते दिना ठीक रहो, एकरा गाम घर के लोग सिखा देलकौ वा। माइयो के सिखा देने है। हमरा विचार सा ओहि छोड़ा के जखनी मन होइ छै तखनी बिनवो। अरे नहि रहते किछो, एतेटा समाज छै ने रे, कमेबै आ धिया पुता के पालबै। समाजे बियाह कए देतौ, समाजे सबटा एकरा पढ़ा हाँ देतौ, गे माय समाजे। गे चल असमंडा हमरा आधा आधी के कर दे, बुझली? ये जाओ ना दिन में सोचि कभी ले। रात में करा लू, हमरा नहीं वाला गाम है दुनू प्राणी के नहीं है। कटोरा ले ले अब दू आदमी आ भीख मांगब। देखै छियै, मांगै देखै छियै, पड़त। देखै छियै। मांगै पड़त और करबै एकरा की? कहै छै दुश्मन। हे कहलकै भाय भैयारी भैंसी सिंह, जखनी मन भेल तखनी भी। एते तऽ बुझते छली तऽ ई लाइन कथी लए तऽ लगेलियै? हम अपना पाके लगेने छी दुनू अरे तऽ जो प्राणी। ने हमरा ए ओते क्षमता छौ पाल ना। पालबे तोही करबै। पाल दै छी। किया कहै छौ? बिस्कुटो डिब्बा नहि आयल छै हमरा धिया पुता लए कहियो। नहि, ए बिस्कुट डिब्बा नहि दै बाजतो छौ। होइ छ अखनो तू हमरा से पहिले 20 टका लेलह, कहले रे जाइ छियै चॉकलेट लेबै धिया पुता सब लेलह कि ने बाजार में? जा हाँ? बौआ ओए जो रे बेईमानमा, अरे कतौ ने नीक हेतै रे पिलुआ रे। अरे पिलू फाटा तोरा एही दुनिया में रे। तोरा बड नीक हेता ना रे। पालिह। ओसरा पर जे कोनो से काम कए के आबै छै, कहै छै बैठबै से जगह टा नहि भेटै छै बैठ गै तोरा हम नहि चिन्हने रहियै गै, आइ हम तोरा चिन्ह गेलियौ। हँ। ओ नहि चिन्हने रह, तना लागै छै तना की भोज करना छै। हाँ। भोज बैठल छै। ये जाओ ना। दे मे पत्नी भोज आनि कऽ केने देतौ, तऽ दे। एकटा दे पत्नी। मांगलू दुईटा भेल आ कहाँ से मांगलू भरि घर भेल। चल एकरा जाओ नहि ना। सकबी, एहि दुनू टा मे नहि सकबी बुद्धि मे। हमर सामान आरू मे भीड़ ये नहि सकै छौ। देखियौ, अहाँके बुझलह? कहली नहि पोसै पालै ला, नहि कहै जकरे ला भिन भेली से पड़ल बखरा। एकरे बल पर जन्मेली तू, एते एकरे बल पर। गै धनुष टंका जे एकरा धरने रहो गै, दरभंगा कोन लहरिया सराय कोन कन्हा पर गै, कन्हे पर से छेड़ दो पेट खराब रे तकर शान ए, देखी। ससुराल से आनर की नाना घर से धन संपत्ति आनर, बाप माय के कमेला रहे बेच के एकटा इलाज करा देले तो कौन कोनो हॉस्पिटल ओ में इलाज नहि करे गेल भरना तो है। हॉस्पिटल में जाकर वो तो बेड पर ये हम आन होटल में जाकर मुँह से दारू खाइ छल, कौन जस कर देलक तो आ बड़ी एहि दुआरे कहै छै दर्शक महान भाव लोकनि, माल जाल बकरी छकरी के पोसियो 2 पैसा दे आ मनुष्य के पोसियो तो फोन दिया के जायत। देखियो सोहदर भाय छियै, अरे भगवान के हम की कहलियै जे हमरा 7-8 टा धिया पुता दिअ। भगवान के कृपा भेलै जकरा एकोटा नहि छै, मंदिर मंदिर मस्जिद मस्जिद भटकल पुरै छै, आ हमरा जे भेलै तऽ हमर माइयो या हमर भाइयो जरि जरि मरै छै। अगर एहन प्रकार के अपनियो सबके समाज में छै दर्शक महान भाव लोकनि, जकरा भगवान पैदा करना छै ओकरा आहार दए कऽ पठेना छै। एकरा अखनी झरकी उठै छै जे कतऽसँ पालबी या कतऽसँ बियाह करबी, आ 9 महीना जे बच्चा पेटमे रहै छै तकरा के पालि दै छै? तकरा तऽ भगवाने ने पालै छै। हम कहै छियै हे ईश्वर, जहिना हमरा धिया पुता देख कऽ जरैये तहिना हमरा धिया पुताके कहियो अन्न दानाके कमी नहि हुअ। अखनी करै ने देखी हमर मन पतियाबै छै। चुप ना। घरे वाली जाने छै अहीं तोहर पैतवाल दुख, करबै घरे ने वाली कोनो के उ जाने छै। पैतवाल कऽ देतै हमरा। आँय चल एकरा मे नहि सकबी बात करबै। अरे बाबू नाटक छै एखन। अगर सुगा सब हमर गए अगर एतेटा समाज छै कमे कया धिया पुता के बड़का आदमी बनेबे पढ़ा लिखा के। हाँ। तू हमरा हाथ में हाथ मिला, सबटा धिया पुता के बड़का आदमी बनेबे। अहाँ कोनी छी कैला हमरो छाती फटैया। दिन दुनिया लग खाने छै 100,000 रुपया हमरा नहीं भेलै नहीं भेलै कमा के करबै चलू चल घर में खइह या चल घरे खइह घर में चल रे बेमाना मारे।